आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँके जीवनके मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी पवित्र परमेश्वर के वचनक लऽ कऽ। आजुक दिन हमरा सब एकटा नव पोथीके लऽ कऽ उपस्थित छी। ओहि पोथीक नाम थिक पहिल थेसलोनियंस, अर्थात एहि पोथीके श्रीमान पौलुस लिखने छलाह। नवा नियमक व्यवस्थाक अनुसार पौलुसक लिखल एहि प्रेरितक पोथीक लगभग अंतिम प्रभागमे हमरा लोकनि पाबैत छी। एना तऽ जतेक प्रेरितक पत्रिक ओ लिखने रहथि, अर्थात संत पौलुस, ई ओहिमे सँ सर्वप्रथम रहैक। पौलुसक एहि बातक द्वारा प्रभु ज्ञान देलनि कि अहाँ एहि बातक लिखियौक और मनुख जातिके बता दियौक जाहिसँ ओ प्रभुक चरणमे रहैक। अहाँ बाजि सकलहुँ हँ कि संत पौलुस एहि पोथीक रचना ईस्वी सन 52 वा 53 मे कयने रहथि। थेसलोनिका, आब अहाँ कहबै जे यौ ई कहाँ बजलियै? हमरा लोकनि एहिठाम स्थानक नामक देखैत छी। थेसलोनिका एकटा रोमी उपनिवेश छल, अर्थात ओहि ठाम एहि पोथीक रचना भेल रहैक। रोमियो के अनुसार, अर्थात रोमी साम्राज्यक अनुसार, हुनक व्यवहार आ आचरण दोसर लोकसँ जे केओ रोमी नहि छलाह हुनका संगे हुनका सभक आचरण आ व्यवहार कने पृथक रहनि, अर्थात अलग रहनि। ओ बन्धुआ बनावल गेल लोकक संगे, दोसर राष्ट्रसँ आनल गेल लोकक संगे हुनक व्यवहार उचित नहि रहनि। ओ आरम्भेमे लोकक संगे बड़ नीक व्यवहार कने करैत रहथि, मुदा शनैः शनैः कालान्तरमे ओ एहि बातक अलग कऽ दैत रहथि। रोमी सबके ई बात पसन्द नहि रहनि कि दोसर लोकक संस्कृति हुनका देशमे आबि कऽ, हुनका प्रदेशमे आबि कऽ फले फूलैक आ बढ़ैक। मुदा एकटा प्रयास हुनका सब सेहो करैत छलखिन कि जे केओ हुनका एहिठाम आयल छथि हुनक संस्कृति विनष्ट नहि हुएक। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि तमाम खराबीमे ई एकटा गुण हुनका सभक लगमे रहनि। वा एना अहाँ बाजि सकैत छी कि ई बात हुनक आदतमे सम्मिलित रहनि। विधि विधान आदि जिनका और सभक विजय प्राप्त करैत छलै, ई हुनका सभक मान्यता रहनि। मुदा जे केओ प्रभुक लोक छथि ओ विधि विधानक ऊपर विश्वास नहि करैत छथिन कि एहि बातक द्वारा हमरा लोकनि आनन्दित भऽ सकैत छी वा विजय प्राप्त कऽ सकैत छी। आर ओहि हिसाबे ओ उपनिदेशक के इंतजाम करैत छलाह जे ओ उपनिवेश के देखभाल करैत रहनि। आर ई बात भौगोलिक दृष्टिकोणसँ सेहो समस्त रोमी साम्राज्यमे छल। शनैः शनैः कालान्तरमे रोमी उपनिवेश रोमी सभ्यता और रोमी संस्कृतिके अपना लेने रहैक। हुनक विचारधारा आ हुनक हिसाब किताब हुनके जकाँ भऽ जाइत रहैक। स्थानीय लोक हुनका सभक संगे तहन नीक व्यवहार करनाइ आरम्भ कऽ दैत रहैक। तकरा बाद हुनका सभक पहिरावा, हुनका सभक वस्त्र आसानीसँ ओतऽ प्राप्त भऽ जाइत रहनि, किएक तऽ ओसभ हुनका सभक संस्कृतिके अपना लैत रहथि। तेँ ई उपनिवेश सभ रोमी सकारातके अर्थात रोमी सकारात्मक भावक जकाँ छलैक आर तेँ एहि कारणे ई नगर रोमी साम्राज्यक एकटा महान आ महत्वपूर्ण नगर बनि गेल रहैक। थेसलोनिका अहाँ बाजि सकै छी कि फिलिप्पी के पश्चिमी छोर पर लगभग 100 मील दूरी पर अवस्थित छल और एथेंस नगर सँ लगभग 200 माइल दूरी उत्तर में छलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नगर कतऽ छल एहि धरती पर, तकर भौगोलिक परिदृश्य के हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। ई तऽ हमरा लोकनि देखलहुँ हेँ जे कहैत अछि कि ओ कतऽ ओ नगर रहैक जे थेसलोनिका रोमी साम्राज्यक खिलैत नगर छल, किएक तँ रोमी साम्राज्य ठीक एहिठामसँ केन्द्र बिन्दु पर अवस्थित छलैक। तहन अहाँ बाजि सकैत छी कि ई दुनियाक एकटा ओहि कालक महान नगर सेहो छल, किएक तँ ओहि कालमे रोमी साम्राज्यकेँ छोड़ि कऽ आर दोसर कोनो साम्राज्य एतेक फलीभूत नहि छलैक, एतेक फलल फूलल नहि रहैक। एहि नगरीक प्रथम नाम थरेमा रहैक, अर्थात थरेमा देवल गेल छलैक, किएक तँ ओहि परिक्षेत्रमे बसंत ऋतु बड गरम होइत छल। 361 ईस्वी पूर्वमे हमरा लोकनि एहि बातक ओतऽ देखै छी। एकटा सेना नायक छलाह जिनक नाम रहनि कैसेंडेर, जे ओहि चारिमे सेनापतिमे सँ छलाह जे राजाक चारि भागमे अर्थात रोमी साम्राज्यक चारि भागमे विभाजित कऽ देने छलाह। हिनक राजकमे एहि बातक हमरा लोकनि देखै छी कि हिनके राजकालमे सिकन्दर महान सेहो भेल रहथि। ओ जे हमरा लोकनि ओतऽ देखै छी जे ओहि बातक ओहि परिदृश्यके बताबैत अछि। थसलोनिका हुनके कालमे बनल रहनि। एहि तरहक लोकक विद्वानक मत छनि। हुनक निवास स्थान एहिठाम कतहु छलैक सेहो विद्वान सब मानै छथिन। आर ओ अपन एहि नगरीक नाम अर्थात थसलोनिका नगरीक नाम अपन पत्नीके नाम पर रखने छलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि एहि नगरीक एकटा पृष्ठभूमि अर्थात थसलोनिको नगरीके पृष्ठभूमि थसलोनिके ई हुनक पत्नीक नाम रहनि। सुनियो कने थसलोनिके हुनक पत्नीक नाम रहनि तें ओहि नगरीक नाम थसलोनिको रख देलखिन जे सिकंदर महानक मुँह बोली बहिन छली। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि बड्ड ऐतिहासिक पृष्ठभूमिक देखै छी। इतिहाससँ ई बात प्रमाणित अछि कि नगर एहि धरती पर छलैक, कतऽ छलैक, एकर नाम कोना कऽ पड़लैक, ई नगर कोना कऽ बनलैक, एहि बातक प्रमाण हमरा लोकनि एहिठाम देखै छी। आर ई अखन सलोनिकियाक नामसँ जानल जाइत अछि। आसलोनिको अर्थात थसलोनिको कलिसियाक स्थापना संत पौलुस अपन यात्रामे कयने छलथि अर्थात अपन सेवाक यात्रामे कयने रहथि। दोसर गपमे एहिठाम कलिसियाक स्थापना संत पौलुस अपन दोसर सेवाक यात्रामे कयने रहथि आओर ओतऽके कलिसियाक ओ नमूना बनि कऽ लोकक सन्मुखमे रहथि। संत पौलुस एहि बातक प्रथम अध्यायमे बखान करैत छथिन। पहिल थसलोनिकोक पोथी एक अध्याय तकर 7 पदमे ओ एहि बातक कहैत छथिन। आर ई कलीसिया अर्थात ओ मसीह मंडली ओहि पूरा प्रक्षेत्रक लेल एकटा उदाहरण बनि गेल रहैक। ओहि प्रक्षेत्रमे आजुक दिनमे हमरा लोकनि देखै छी जे बहुत लोक तऽ नहि छथि मुदा बहुत लोक एखनो एहन छथि जे प्रभुके बड़ हृदयसँ मानै छथिन। अर्थात कलीसियाक विश्वासक गप एहिठाम संत पौलुस कऽ रहल छथि। दोसर कुरिन्थियोक पोथीमे हमरा लोकनि हुनक एहि अभिव्यक्तिके देखैत छी 8 अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 5 पद धरि। संत पौलुस ओहिठाम ओहि अभिव्यक्तिके कऽ रहल छथि। आब हमरा लोकनि देखब कि संत पौलुसक इच्छा किएक भेलनि कि हम एहि पत्तीके लिखी, एहि पत्रीके लिखी। ओ एहि पातीके एहि दुआरे लिखलनि कि मनुख प्रभुके चिन्हैक, यीशुके चिन्हैक, हुनका उद्धारकर्ताके रूपमे मानैक। ई तऽ भेल सोझ गप। दोसर गप ई भेल कि ओ एहि बातक प्रमाणित करऽ चाहैत छलाह वैज्ञानिक रूपेँ कि लोग एहि बातक मानै कि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आयल रहथि आर मनुख जातिक लेल अपन प्राण दऽ कऽ एहिठामसँ विदा भेलाह आरो दोसर बेर अबैया छथि। अहाँक तऽ स्मरण होइत जे पौलुस और बरनबास अपन दोसर सेवाक यात्रामे अलग-अलग भऽ गेल छलाह और पौलुस सिलासके अपना संगे लऽ गेल छलाह आर बाटमे ओ तिमुथिसक सेहो संगे कऽ नेने रहथि आ डॉक्टर लूक सेहो हुनका संगमे भऽ गेल रहनि। ओ सब गलतियोके किछु कलीसियाक प्रभागमे हमरा लोकनि देखैत छी। अर्थात ओ सब गलतातियोके कलीसियाके प्रतीक भावमे दऽ कऽ ओतऽ लऽ गेल रहथि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी जे बड लोक एहिठाम छलाह जे एशिया माइनरमे बहुत लोक रहथि। जाहि प्रक्षेत्रमे आजुक दिनमे टर्की नामसँ एकटा देश बसल अछि ओतऽ सुसमाचारक काजक मनसासँ ओ गेल छलाह। अर्थात ओतऽ ओ परमेश्वरक सुसमाचार सुनेबाक मनसासँ गेल रहथि। हुनक मनसा बड पवित्र रहनि, हुनक मनसा बड नीक रहनि। इफिसुसमे सेहो एहि मनसासँ ओतऽ संत पौलुस गेल छलाह। इफुसिस हुनक बड नीक स्थान रहनि, तेँ ओ इफिसुसके अपन मुख्यालय बनौने रहथि। एहि बातक बहुत विद्वान सब मानै छथिन। पवित्र आत्मा पौलुसक हुनक दोसर सेवाक यात्रामे ओहि दिस नहि जाय देलखिन, जाहि दिसमे हुनका जयबाक इच्छा रहनि। हुनक दक्षिणी दिशामे नहि जाय देलखिन आ तकरा बाद ओ बेथेनिया जयबाक प्रयास कयलथि, मुदा पुनः पवित्र आत्मा हुनका ओतौ नहि जाय देलखिन। ओ उत्तर दिशाक दिस नहि जा सकलाह। ओतय ओ एहिठाम देखै छी जे पश्चिम गेलाह आर ओ एहिठामसँ जा कऽ ओ टारस पहुँच गेलाह आ ओतऽ मे ओ बैस कऽ आगाँ जयबाक लेल प्रभुक आदेशक प्रतीक्षा करऽ लगलखिन। हुनका लग आब आओर एकटा नगर रहैक, ओहि नगरीक नाम छल मेकेदोनिया। अर्थात हुनका मेकोदोनिया जयबाक लेल दर्शन भेटलनि, तैँ ओ फिलिपी पार कऽ कऽ ओतऽ आबि गेलखिन। ओतऽ ओ जाहि पुरुषके ओतऽ देखने रहथि, हुनकासँ हुनका भेँट भेलनि आर ओ परमेश्वरक वचन हुनका सुना देलखिन। अहन अहाँ बाजि सकैत छी तहन ओते हुनका एकटा स्त्रीसँ भेँट भेलनि, सर्वप्रथम जिनक नाम लेदिया रहनि, जे हुनका अर्थात ओहिठामक एकटा व्यापारीके पत्नी छलीह। हुनकेसँ हुनक भेँट भेलनि आरो हुनका प्रभुके विषयमे बतौलखिन आ ओतऽ समय हुनका चलाबैत छलीह। पौलुस हुनका प्रभुक लगमे लऽ गेलाह आ हुनका संगे नगरीक आर किछु लोक सभ सेहो प्रभुक लगमे आबि गेलखिन। एहि तरहेँ फिलिप्पीमे कलीसियाक स्थापना भऽ गेलैक। हमरा लोकनि एहि बातक सिखने छलहुँ हेँ, मुदा एक बेर आओर दोहरा देलहुँ, किएक तँ एहि बातक ज्ञान रहलासँ अहाँक ज्ञान प्रभु यीशु मसीहमे आओर मजगूत भऽ जायत। आ तकरा बाद ओ थसलोनिकियामे गेलाह आ जेना कि प्रेरितक काज सत्रहम अध्यायमे बताओल गेल अछि जे ओतऽ 3 शब्द भरि छलाह। दोसर गपमे ओ ओतऽ एको महीनासँ कने कमे दिन रहथि। मुदा ओतेक कालमे अर्थात ओतेक कम कालमे ओ ओहिठामक कलीसियाके स्थापित कऽ कऽ ओहिठामक कलीसियाक लोकके प्रभुमे मजबूत कऽ कऽ पड़ैलाह, विदा भेलाह। तहन हम बाजि सकलहुँ हेँ कि नव कलीसिया भेलाक बादो पौलुस ओहि कलीसियासँ महान उत्थानक विषयमे कहलखिन, प्रभु यीशु मसीहक उत्थानक विषयमे, पुनरुत्थानक विषयमे। तकरा बाद प्रभु यीशु मसीहक पुनरागमनक विषयमे, तकरा बाद प्रभु यीशु मसीहके उद्धारक विषयमे, अर्थात प्रभु यीशु मसीहके शोणितके प्रभाव मनुख जातिक ऊपर कोना पड़ि सकै छै तकरा विषयमे बड गम्भीर गम्भीर अध्ययन संत पौलुस ओहिठामक कलीसियाके देलखिन। अहाँ बाजि सकै छी कि बड गम्भीर विद्या अध्ययन दऽ कऽ पवित्र शास्त्रके अध्ययन दऽ कऽ ओहिठामसँ पढ़ौलाह ओतेक कम कालमे। आब एहि कारणे पौलुसक अहाँ बाजि सकलहुँ कि थसलोनिकाके नगरीसँ थसलोनिकाके कलीसियासँ अथाह प्रेम रहनि। इएह कारण छल कि हुनका ओतऽ जयबाके एक बेर आओर इच्छा भेलनि, मुदा ओ जेना सोचलखिन तेना ओ नहि कऽ सकलखिन, तैँ ओ हुनका पाती लिखैत छथि। जाहि पातीके, जाहि पत्रीके, जाहि पोथीके हमरा लोकनि अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। तहन हुनक जयबाकमे बहुत विरोध सेहो भेलैक। ओ बाटेमे आबि गेलाह, दुश्मन हुनका पछुआबैत रहलनि। अर्थात ओ एहिठामसँ कतऽ गेलाह ओहि विषयमे हमरा लोकनि आब एहिठाम देखब। ओहिठामसँ ओ बिरय नामक एकटा जगहमे गेलाह। अहूँ सब पौलुसक जयबाक लेल एहि बातक बुझि सकैत छी कि पौलुस सिलास और तिमुथिसक छोड़ि कऽ ओहिठाम आर केओ नहि रहथि। तहन ओहिठामसँ ओ एथेंस चलि गेलाह। किछु काल ओहिठाममे ओ एथेंसमे रहथि। ओहिठामसँ ओ कुरैन्थ चलि गेलाह और एहिठाम कुरैन्थमे ओ सिलास और तिमुथीके हुनका लेल अर्थात हुनका लगमे पठौलनि। अहाँ बाजि सकैत छी ओतेसँ ओ थसलोनिकाक नगरीमे समाद पठौलथि। पहिल थसलोनिकोक पोथी तकर 3 अध्याय तकर 6 पद एहि बातक स्पष्ट करैत अछि। तकर बात अर्थात तकर बातक स्पष्ट कऽ कऽ एहिठाम कहैत अछि। तिमुथी एवं जतेक लोक हुनका संगे छलथि ओ सब केओ प्रभुक महिमा कऽ रहल रहथि। विश्वासी लोकक घर ओ जा जा कऽ हुनका परमेश्वरक वचनक विषयमे बताबैत रहथिन, किएक तऽ ओहि कालमे किछु लोक विश्वासमे आबि गेल रहथि, जाहिसँ ओ पौलुससँ उत्तर पाबि कऽ हुनका सबके ओतऽ जा कऽ समाद दैके, हुनका सभक प्रश्नक उत्तर दैके आर ओ सब आनन्द प्राप्त करैके। एहिठाम तऽ हमरा लोकनि देखलहुँ कि पोथी किएक लिखल गेल, हुनक उद्देश्य की छल आर ओ कतऽ लिखल गेल। आब हमरा लोकनि एहि पोथीके विषय वस्तु की थिक मूल तकरा ऊपर कनि विचार करब आ हमरा लोकनि देखब। एना तऽ पौलुस थसलोनिकामे बड्ड कम दिनक लेल रहथि, मुदा ओ मसीही जिनगीक सर्वोत्तम बातक सिखा देने रहथि, जेना कि मसीहक दोसर आगमन मसीही लोकक लेल एकटा महान आशाक कारण अछि। पौलुस एहि बातक हुनका सब गोटेके सिखा देलनि कि मसीहक दोसर आगमन भऽ रहल अछि। जे केओ विश्वासमे रहताह हुनका लेल हुनक दोसर आगमनक क्षण बड गम्भीर भऽ जेतैक, बड दर्शनीय भऽ जेतैक, बड नीक भऽ जेतैक, बड शान्ति देबऽवला भऽ जेतैक। आजुक युगमे किछु लोक एहि बातक ऊपर विश्वास करैत छथि आ किछु लोक नहि करैत छथि, मुदा ई सत्यक गप थिक कि पिता परमेश्वर एहि बातक बड़ प्रसन्नताक साथ बाजि देलनि। दर्शन मे ओहिठाम ओ देखैत छथि कि प्रभु यीशु मसीह दोसर आगमनक विश्वास मे लोक रहैक, एहि बातक विषय मे ओ थसलोनिका के कलीसिया के सिखा रहल छथि। पहिल थसलोनिकाक नाम संत पौलुसक जे पत्री अछि, एहिमे मसीह के दोसर आगमनक प्रति कटिबद्धताक बताओल गेल अछि। बताओल गेल अछि कि हुनक दोसर आगमन कोनो काल्पनिक गप नहि, ई शाब्दिक वा सार्थक गप थिक। तेँ प्रभु यीशु मसीहक दोसर आगमन आवश्यक भऽ जेतैक, किएक तँ मसीह एहि द्वारा अपन प्राण देनहिए छलाह कि मनुख जाति हुनक दोसर आगमनक प्रति चिन्ता करैक। दोसर गपमे अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीहके एहिठाम आबि कऽ प्राण देनाइ अनेरे नहि जाइक, एहि द्वारे एकटा महान आशाके दऽ कऽ ओ अपन विश्वासी धियापुताके छोड़ि कऽ एहिठामसँ पड़ौलाह। अर्थात विश्वासी आओर मसीहके बीचक घोर सम्बन्ध एहिठाम हमरा लोकनि एहि पत्रीके मुख्य विषयके देखैत छी। विश्वासी और मसीह के बीच में जे घनघोर प्रेमक संबंध अछि तकरा विषय में एहिठाम संत पौलुस आख्यान दऽ रहल छथि, एहि बातक ओ प्रकाशित कऽ रहल छथि। प्रकाशनक पोथी तकर 19 अध्याय 11 पद सँ लऽ कऽ 16 पद एहि बातक आख्यान करैत अछि, एहि बातक बताबैत अछि। आ इएह बात हमरा लोकनि एहि पोथी के मुख्य विषय वस्तु मानि सकलहुँ हेँ। अर्थात एहि पोथी के मुख्य विषय वस्तु इएह थिक। पोथीक लिखबाक उद्देश्य। आब हमरा लोकनि पोथी लिखबाक उद्देश्यक देखब। एहि पोथीके लिखबाक मुख्य तीन उद्देश्य रहनि। अर्थात संत पौलुस एहि पोथीके तीन उद्देश्यसँ लिखने छलनि। पहिल उद्देश्य रहनि कि नव विश्वासी मसीह आओर हुनक सुसमाचारक विषयमे अपन अवस्थाके जानैके। ई तऽ छल हुनक पहिल उद्देश्य। दोसर उद्देश्य अछि वा हुनक दोसर उद्देश्य रहनि जे विश्वासी हर परिस्थितिमे पवित्र जिनगी बिताबैके। ई हुनक दोसर उद्देश्य रहनि एहि पोथीके लिखबाक पाछाँ। तेसर हुनक जे मुख्य उद्देश्य रहनि ओ छल प्रभु यीशुक आगमन आर अहाँक लेल और विश्वासीक लेल जे केओ विश्वासमे रहताह, जे केओ विश्वासमे एहिठामसँ विदा हैत, हुनका एकटा महत्वपूर्ण बात भेटऽवला छनि, अर्थात मसीहक संगे अनन्त कालक राज। एहि तरह एहि तीन उद्देश्यक प्राप्तिक हेतु संत पौलुस एहि बातक लिख रहल छथि। कतऽ? तऽ थसलोनिका के कलीसियाक। थसलोनिका जे नगर छल ओहिठाम जतेक विश्वासी मंडली तैयार भऽ गेल छलैक ओहि सबके एहि बातक बतेबाक विषयमे ओ बता रहल छथि। तहन हुनक आबयके प्रति जे आश्वस्त करऽवला क्षण रहनि एहि बातमे ओहि बिथाके बतौने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुस जाहि बातक बता रहल छथि ओ इएह थिक। तहन पहिल उद्देश्यक हमरा लोकनि कनि नीकसँ देखब आब। पहिल थसलोनिको आर दोसर थसलोनिको के विषय वस्तुमे कनिके अन्तर अछि। पहिल थसलोनिकोमे विश्वासीके उठावल गेल सम्बन्धक विषयमे जोर देवल गेल अछि। दोसर थसलोनिकोमे बतावल गेल अछि वा एहि बातक ऊपर जोर देवल गेल अछि कि प्रभु यीशु मसीह औताह, मुदा हुनके लेल जे हुनका लेल अपन प्राण देने छथि, जे हुनका लेल अपन जिनगी बितौने छथि, जे हुनका लेल अपन आचरण कयने छथि। तहन अहाँ बाजि सकलहुँ कि एहि दुनू विषयमे अर्थात विशेष अन्तर नहि अछि। दोसर गपमे अहाँ बाजि सकैत छी कि एहि दुनू पोथीमे कोनो खास विशेष अन्तर नहि अछि। जहन प्रभु यीशु मसीह एहिठाम एहि धरती पर दोसर बेर औताह, ओ सबठाम अपन अवस्थाके देखताह, अर्थात अपन लोकके अवस्थाके देखथिन। 1000 बरखक लेल अपन राज स्थापनाक कालमे अपन लोकक अपना संगे राखथिन, जाहिसँ हुनक लोक एहि बातक ऊपर विश्वास करथि कि हम जतेक दुःख मसीहके कारणे एहि धरती पर उठौने छलहुँ हेँ, एहि धरती पर ओहि बातक आनन्द मना कऽ एहिठामसँ विदा होयब। समस्त विश्वासीक लेल ई बात बड शान्तिक अछि, ई बात बड आनन्दक अछि, ई बात बड नीक अछि। आब हमरा सब एहि पोथीके उद्देश्यक प्रति देखलहुँ हेँ, आब हमरा सब एहि पोथीके निदानक विषयमे कने देखब। एहिठाम पवित्र पोथी बताबैत अछि कि थसलोनिकोक जे मुख्य विषय वस्तु अछि ओ थिक मसीही लोकक व्यवहार प्रभुक दोसर आगमन धरि। दोसर, मसीह लोकक इनाम प्रभुक दोसर आगमनक कालमे। एहि बातक हमरा लोकनि दोसर अध्यायमे देखैत छी। तेसर उद्देश्य रहनि मसीहके सभक जिनगी और मसीही लोकक कारण आओर मसीहक आगमन। एहि बातक हमरा लोकनि तेसर अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे आ तकरा बाद 12 पद धरि देखब। तकरा बाद चारिम उद्देश्य मसीह लोकक मृत्यु आओर प्रभु यीशुक आगमन। एहि बातक हमरा लोकनि 4 अध्याय तकर 13 पदसँ लऽ कऽ 18 पद धरिमे देखब। पाँचम जे उद्देश्य रहनि मसीह लोकक आचरण आओर व्यवहार प्रभु यीशु के दोसर आगमनक सम्बन्धमे। एतना हमरा लोकनि देखैत छी कि मुख्य 5 उद्देश्य लऽ कऽ संत पौलुस एहि बातके रचना कयने रहथि, एहि पोथीके लिखने रहथि। हमरा लोकनि आजुक स्वरूपमे देखैत छी जे मसीहक दोसर आगमन एहि बातक आश्वस्त करैत अछि, एहि बातक बताबैत अछि कि प्रभु यीशु मसीहक आगमन अनेरे नहि भेल रहनि। हुनक आगमनक एकटा उद्देश्य रहनि आओर हुनक दोसर आगमनक सेहो एकटा उद्देश्य छनि। एहि बातक एहिठाम संत पौलुस बड्ड सत्यापित कऽ रहल छथि। एहि बातक आश्वासन दिया रहल छथि थसलोनिको के कलीसियाक लोकक, जाहिसँ ओ सब प्रभुक आगमनक प्रति आश्वस्त भऽ कऽ लोकक देखैक। हम जनैत छी कि हमरो सबके इएह करबाक अछि। हम जानैत छी कि हमरो सबके एहि विश्वासमे रहबाक अछि। हमरो सबके इएह बातक आश्वस्त रहबाक अछि कि प्रभु यीशु मसीह अबैया छथि। आब आजुक दिन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँ सबहक जिनगीमे बनल रहैक। आमीन।